जय मिथिला जय मैथिल। हमर नाम भऽ गेल अंजलि झा, हम मिथिला समाचारसँ छी। अहाँ सब गोटाके गोर लगै छी। तखन हम ई कहै छी जेकि इसकुल पर लोक कहै छै ने कि बाप रे प्राइवेट इसकुलमे हम अपन बौआके दै छियै, बहुत नाम ऊँच सुनबै, चाहे आमदनी ओते रहै नहि रहै। बहुत गार्जियन एहन छथिन जे एडमिशन करा दै छथिन, लेकिन ई नहि सोचै छथिन जे एडमिशन जखन हम बौआके करा रहल छियै से महीने महीने पेमेंट केना पैड करी। बहुतो इसकुलमे एहन छथिन गार्जियन जे एडमिशन करा देने छथिन लेकिन पेमेंट हर मंथली नहि कऽ पाबै छथिन। तऽ अपन हर किछु पहिले देख कऽ, सरकारी इसकुलमे की पढ़ाइ नहि होइ छै? सरकारी इसकुलमे की पढ़ाइ नहि होइ छै? पढ़ाइ होइ छै, बच्चा पर डिपेंड छै आओर माता पिता पर सेहो छै। जिनका परमे गार्जियन छथिन ने, चाहे प्राइवेटो इसकुलमे देबै, जाबे गार्जियन नहि ओकरा पर टाइट रहथिन हर समय, हुनकर मतलब शासन आओर प्रशासन की होइ छै ओहि परमे ध्यान नहि देथिन कि हमर बौआ कतऽ जा रहल अइ, कोन लाइन पकड़ि रहल अछि, केहन दोस्त यार खोजि रहल अछि, ओहि परमे गाइड केनाइ किनकर छनि? माता पिताके। ओहोमे माताके किछु विशेष छनि जेकि ओहिपर हमरा गाइड केनाइ जरूरी अइ। प्राइवेट आओर सरकारी इसकुलसँ नहि फर्क छै। देखियौ, सरकारी इसकुल तऽ ओ चीज छै जेकि बहुत नीक मास्टर सब रहै छथिन। प्राइवेटमे तऽ इहो छै, 10वीं केने रहै छथिन, 11वीं केने रहै छथिन, भऽ टीचर भऽ गेलखिन। जेकि ओ टीचर देखै छियै प्राइवेट इसकुलके टीचर सब तऽ ओ छथिन जेकि स्टूडेंट आओर टीचरमे किछो मतलब फर्के नहि रहै छै। एहिके लऽ कऽ जे बच्चा सब बहुत अथी कऽ लै छै, कुदानि लै छै, मतलब मास्टरके अपना अन्दर कऽ लै छै। नहि तऽ एहिमे कमी माँओ बापके छै। हर सरकारी इसकुल परमे माँके जेबाक चाही, नहि महीनामे 2 दिन तऽ एको दिन अहाँ जइयौ, अपना बच्चाके बारेमे पुछियौ जेकि हमर बच्चामे की कमी अइ, बच्चाके कॉपी चेक करियौ कि हमर बच्चाके इसकुलमे पढ़ाइ होइए कि नहि होइए। तऽ अहाँ अपन गलती नहि देबै, लेकिन मास्टरके गलती दऽ दै छियै तुरन्ते। तऽ प्राइवेटे इसकुल कोनो ई नहि छै कि प्राइवेटे इसकुलसँ पढ़िकऽ बच्चा जज आओर कलक्टर बनै छै। पहिलुका बच्चा कोनो प्राइवेट इसकुलमे पढ़ै छलैए जे एते डिसिप्लीनमे रहै छलैए, शिष्टाचारमे रहै छलैए, पैघ छोट बुझै छलैए। आबक गार्जियन सब बुझै छथिन नहि 2 रुपैआ नहि भेल, फड़फड़ा लगै छथिन, प्राइवेटमे बच्चाके दऽ दै छथिन। लेकिन ई नहि बुझै छथिन जेकि प्राइवेटमे दैसँ पहिले हम कोन हिसाबसँ बच्चाके गाइड करै छियै आओर फैमिलीमे हम कोन हिसाबसँ रहै छियै। अहाँ पहिले अपन घरके माहौल, माहौल किया लोक कहै छै चेंज करै लए, अपन माहौल अहाँ चेंज करू कि बच्चाके प्रभाव अच्छा पड़तै। अहाँ अपन चाहे मतलब अपन माहौल अहाँ चेंज नहि केलियै आओर प्राइवेटमे दऽ देलियै तऽ अहाँके बच्चाके नीक भऽ जेतै? नहि, अपना आपमे करू जेकि हम सास मतलब सास सने किया एहन भाव करै छी जे हमर बच्चा नहि सीखत, ओ हमर बच्चा नहि समझत, हमरो सने बच्चा ओहिना करतै। जाहि प्रेमसँ हम रहबै घरमे ओही प्रेमसँ बच्चा भी देखतै जे हमर घरके माहौल की अइ, कोन हिसाबसँ हमर मम्मी पप्पा रहि रहल छथि, हमर मम्मी कोन हिसाबसँ अपन दादी सने रहि रहल छथिन, ओहि हिसाबसँ रहै छै। तैँ हम सभगोटाके इएह कहब जेकि कखनो छै ने बच्चोके पीछा एतेक नहि भागि जाउ जेकि कैपेसिटी ओते रहै नहि रहै, लेकिन प्राइवेटमे दऽ देबै, ओकरा कोचिंग नहि करा पेबै, ओकर होमवर्क नहि करा पेबै अहाँ, किएक तऽ हर माँ पिता पढ़ले नहि रहै छथिन। बहुत टाइम छै इंग्लिश मतलब मीडियमसँ पढ़ै छै प्राइवेटमे, तऽ ओहिके लेल टीचर ओहन चाही। तऽ अहाँ ट्यूशन करेबे नहि केलियै, प्राइवेटमे दऽ देलियै, पाइ अहाँ बिक रहल छी, कोनो नहि। तऽ इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम करै छी। अहाँ सभगोटा जे केओ हमर वीडियो देखब लाइक सब्सक्राइबर जरूर करब। धन्यवाद अहाँ सभगोटाके। जय मिथिला जय मैथिल।